आइ काल्हि सोशल मीडिया पर बिहार शिक्षा परियोजना परिषदक एकटा चिट्ठी व्यापक स्तर पर वायरल भऽ रहल अछि। चिट्ठी मे बिहारक सब स्कूल कोरोना संकट के देखैत फेर सँ बंद होबाक गप कहल गेल अछि। बिहार शिक्षा परियोजना परिषदक निदेशक संजय सिंहक हस्ताक्षर युक्त एहि चिट्ठी मे साफ-साफ लिखल अछि जे कोरोनाक संक्रमण बढ़बाक कारणे 19 मार्च 2021 सँ राज्यक सब सरकारी आ गैर सरकारी स्कूल 15 जून 2021 धरि बंद रहत। एकर अतिरिक्त चिट्ठी मे इहो लिखल अछि जे सरकार ई निर्णय लेलक अछि जे सब सरकारी आ गैर सरकारी स्कूल सार्वजनिक स्वास्थ्य आ सार्वजनिक हित मे 15 अप्रैल 2021 धरि बंद रहत। ऑनलाइन शिक्षण गतिविधि विभागीय आदेशानुसार जारी रहत। एतबहि नहि, चिट्ठी मे इहो लिखल अछि जे राज्य कार्यालय आदेशानुसार प्रवेशोत्सव विशेष नामांकन अभियान अवधि 25 मार्च 2021 धरि चलत। एहि वायरल पत्र मे राज्य परियोजना निदेशक केर कथित हस्ताक्षर सेहो अछि। मुदा सबसँ रोचक गप ई जे एहि तरहक कोनो पत्र शिक्षा विभाग जारिये नहि केलक अछि। एकर जानकारी बिहार शिक्षा विभाग अपन ट्विटर हैंडल पर स्पष्ट रूप सँ लिखैत देलक अछि। ट्वीट अनुसार उक्त पत्र फर्जी अछि आ शिक्षा विभाग एकर खंडन करैत अछि। शिक्षा विभागक अपर मुख्य सचिव संजय कुमार सेहो मीडिया सँ मुखातिब होइत वायरल चिट्ठी के फर्जी करार देलनि अछि। ऐसे पत्र यदि सही होते तो ये तो विभाग से निकलता और बिहार शिक्षा परियोजना के परियोजना निदेशक से मेरी बात भी हुई है। उन्होंने फ़ोन किया था, मुझे बताया भी कि ये पूर्णतः एक फर्जी पत्र है जो किसी ने शरारत के रूप में इसको सोशल मीडिया में डाला है और इसी चिंता के स्वरूप आप सब लोग आए हुए हैं और ये बातें हो रही हैं। तो इसमें कोई तथ्य नहीं है और बिहार शिक्षा परियोजना को यह भी निर्देश दिया गया है कोई इस संबंध में साइबर सेल में एक प्राथमिकी भी दर्ज कराएं ताकि आगे के लिए जो लोग इस प्रकार का कार्य करते रहें उनके लिए एक सबक रहे। सोशल मीडिया पर पसरल उधवा सँ हमरा लोकनि अहिना पर्दा उठबैत रहब। अहाँ सब देखैत रहू समदिया डॉट कॉम।